बाप रे बाप, कते गरम है। फुटो गेलै हे भगवान। माय। कनि बेसी भऽ गेलै से फुटि गेल। कथी कहै छै रे? बगिया हमरो दे ना। देबो रे बेटा, बड गरम हो कनि। ना, हम तो जो खेबै। कनि सेरा आइते ने तहन नहीं, हम तो खाइए। जो खेबै दे ना। केना करऽ लगै छै रे? कथी कहै छै? दे ना बगिया। केना जिद करै है? खेबै। खइहे ना, कनि ठंडा होय ने तहन। नहीं, हम अभी खेबै जो। मुँह पाकतो रे बेटा। तो हमरा पकते ना। तो तोरा पकतो तो हमरा दुख नहीं होता। दे ना। केना करे है? देखी त कते गरम हो गई ना गे, गरम। हाँ हाँ गे माय, हमरा दूटा दऽ दे, हम रोड पर बुलबुल के खेबै। गई माय, ई कोन शौक हो? रोड पर बुलबुल के खेबै तऽ मजा लगतै खाय में। गई माय। दे दूगो हाथ पर। रुक रुक, हाथ नहीं लगो, कत कत से आयल छे। ले, कते गरम हो। दे ना। यार, दोनों हाथ में एक टाइट लही ना ता कुत्ता जो। जाइ छियै। अब ककरो से मुंह ठूठी नहीं करी है। होतै। हाँ, आराम से अपने दूरा पर रही है। माय। आय। ई तऽ जे फेर दिअ। हाँ, जो न रे तोरे लागी बनैने छियौ तो अभी पूरा धो दै छियै, लास्टे घानी है, आ ताहिके बाद बर्तन उर्तन मजि लेबै, ताहिके बाद खेबै। बादल जे गरजै गे रानिया, पानिया जे बरसै छै गे, मौसम छै गे। कथी? बगिया। बगिया बच्चा तोर माय माछ बनबो तऽ हमरा दे। हाँ। नहीं देबो। हाँ, तो नहीं दी है, तू ही खाए, हम कैला हम मंगुला ले जेबो तो आइल बस। सुन न सखी, वो जे बुलुका वाला घघरा छलो गे, वो बुलुका घघरा लऽ कऽ अबी। हाँ, आ नाचने नहीं कि ना, तऽ आइ हमरो छलैया पहने आवला, हमरा लगमे घघरी फाटि गेल। मौसम छै गे प्रेम मिलन रुक जा सखी, एक मिनट बात। धड़कैया धक धक। अरे छड़ा रे। आय। कनी सुन न। कथी है? कथी हाथे न बगिया? हाँ। बड़ चिकन बगिया हो रहा। हमर माय बनल के। बड़ चिकन बगिया हो के। हाँ। ना खाइ छी। कैला? दे ना, नीमन लगैया। बस हम अपने खेबै की। अरे, हम घर जाओ तऽ हम खिया देबो, ला ना। नहीं, हमरा खाय के है। कोन ढंग के आदमी छै, बूढ़ भऽ गेलै तैयो कहै छै खाइ के, खाइ के, बच्चा रह जकाँ करै छै। ओहि दिना लालमोहन लौने रह, मंगलियै तऽ देल। हाँ। हाँ, तऽ ओहि दिना हमर बॉय फ्रेंड रहै न, तऽ केना तोरा दऽ दितियै? ओ कहितै ओकरा से प्रेम। तऽ हाँ, हमर माय आइ दुइए गो देलकै तऽ हम बुलि बुलि के खाइ छियै। अरे ला ना किनका। कैला? हम जाइ छियै। रे रुक ना रे, रे छड़ा रे, है तोरे फायदा वाला बात हो एनिया ना। हमर फायदा वाला? हाँ। कथी? एगो बात बुझल है? कथी? तोरा तऽ बुझले नहीं हो छ, तऽ नेरी घोरी कथी? नहीं बुझले? बुझल, कहा ना। देखी। हाँ। माय साले साले बगिया बनबै हो। हाँ। आ ओते के खर्चा बेकार है। ए। हमरा घरे यौ मोट के चीज है। कथी? बगिया के रोपि देबही ना। हाँ। पानी ने धऽ कऽ। हाँ। आ ओकरा जे पानि पटेबही। हाँ। तऽ डिभिया जेतौ, आ जब खिनते डिभियतौ तऽ यौ मोट के गाछ निकलैया, गदैया गदैया साल भरि फड़िते के फड़िते। आ मूड़ी कोन बारे फेंके है? ई है ना, ई टोटी। हाँ। एहि बाटे डिभियत आ ई बगिया मुहे लकड़ी निकलत। हाँ। आ ऊपर में यहू सब पोछल पोछल उजरे उजरे बगिया धम है। धम गिरतौ। आ तो कहबै केना के बुझबै, केना के पाइ गेल से? ई अपने लाइट मारतौ जे लाइट? कचका रहै से नहीं लाइट मारै है। हाँ। आ जे पाकि जाइ है से लाइट मारै है। ए, तऽ एहिमे मसाला, बगिया के मसाला एहिमे अपने मन भरा लेतै। तऽ भगी भरल है तऽ नहीं गाछ में होतै? केहन ढंग के मूर्ख ए। छै, पढ़ले लिखले नहीं है। नहीं टा में तोरा दाइ ने सिखैने है। दाइ कहै छलै, मज अभी बिसरि गेल छी। बा, जो ना रोपि दिया। ए, रोपि देबै? हम हमरा लऽ चल, अपना आइडिया से हम तोरा रोपबै। हाँ, तो नहीं रोपबै, हम बलि हम अपने रोपबै। ई अपने रोपिया। हाँ। रे सुन ना। कथी भेल आब, कहा ना। ई अपने मुने रोपबी आ नहीं डिबिया तो तू हमरा कहबे झूठ बजे है। हाँ, कहा ना। चार पांच गो बगिया गो पन्नी में धरी है। हाँ। आ पन्नी के मुंह ऊपरे रह दिया। हाँ। आ माटि कोरि के ओकरा धऽ दिया। हाँ। आ पानि के फोहरा दिया, ई 4 दिना देबी डिबिया जेतौ। पानि के फोहरा? ए तब कोन बारी में रोपबे? ओ हमर ने तार के गाछ। हाँ। तता रोपे। अच्छा अच्छा, जो। होतै। जो। होतै। अहिया फरतौ तऽ हमरो दिया। होतै। ठीक। जा छै गाड़ि के रहबे, लडुआ कहलकै चारि पाँच गो ने तार के पूरे थक छै। तो रोपे बगिया तब बगिया के गाछ है तो हमर माय के बनबे में भीड़ो नहीं लगते, गाछिए में से तोड़ तोड़ के लौबे। मैं जमानत सब होती तो गाछिए में से तोड़ के देबे नाश्ता करेला। हम जाइ छी गाड़ि देबै बाड़ी में। तार के तो ही गाड़ि दै छी, तार गाछ के टिकाने टिकाने तब तऽ तार के गाछी मजबूत हेतै। आर तब सब दिन फेरते रहते 12 मास 36 दिन आर की गैर खेत गार गार न कतबो निमन सा गार बे ताई आई हमरा पैठ भइए जतो। तार कहने छले पन्नी के मुंह ऊपरे में रह देला। आर क्या आप तब फरते ले गाछी लवर। हे भगवान बड़का गाछी हो बड़का बड़का बगिया दिया लंबा लंबा बगिया दिया ओमे दाल रूल सब रहे के चाहिए भगवान। आप जाइ छी। बगिया ना बाप सब बर्तन मच ले गई माई गई गई भागिया। हे भगवान गई माई गई ये कठौत भागिया कथी भ गेलै गई दिन देखा रे के छोड़ चल ले गई माई गई कथी भेलो? अरे बेटा रे बेटा रे दिन देखा के दुना टुनकी वाला मसरवा कोर फुट्टा सब देखी आगे बगिया चोरा के ल गेलै। हे बगिया कोई नहीं चोरलकै तू बात नहीं बुझली। बगिया के जाके रोप देलिए। रोप देलिए? हाँ तब ओहिमे से डिभी होते डिभी में से गाछ होते बड़का तब बड़का बड़का बगिया फरते। अरे आ? बगिया कथी गाछ है? माय तोरा आब हरेक पूस में नहीं बगिया बनबे पड़तो गाछी में से जाके तोड़ के तब खेबे। हे भगवान रे यार खुरा पाइत दिमाग तोरा के देलको रे हमरा? बगिया कहूँ रोपे वाला चीज है। बगिया तो ये चाउर के आटा से बने है रे टुनकी वाला रे। कत रोपले चल तो कत करने छी चल तो देखो तो चल। तू तो सब बर्बाद कर देले। यहाँ में चल तो कत गारने छ। अब तो ही गारने चलिए। खोद ना तक कथी के खोद ना खोदै छियै। देखी तो ओते मेहनत से हम बगिया बनैलिए एकरा के यार दिमाग खोदे नहीं आय नहीं है गाय भ गेलौ आय ए अहू पानी में चलिए गाने पानी आता है के ना यार? अरे हाँ? पन्नी सुधा तू रोपने छले। हाँ। गई मोय गे रे यलियन के बेटा के यहन दिमाग देलको तोरा? हाँ। आय के कहल के ना गारेला? ऊ कहल के लडुआ कहल के बगिया के गहर देबी तो ओहिमे से बगिया के गाछ फरतौ आ तब बगिया फरतौ। रे रे ऊ कौन साइंटिस्ट के बेटा? कौन साइंटिस्ट के बेटा ऊ लडुआ? आय चलता आय ओकरा बेटी रोटी करै छी ओकर माता आर बाबू सिखै ना है। ए के मतलब ऊ सार हमरा उल्लू बनल का? तोर तुम उल्लू जेहन उल्लू जेहन ऊ सार तब त बगिया मांगे छले हम नहीं देलिए तभी। ए ऊ मांगे छलो? हाँ। तै दुआरे एते दिमाग लगल गौ टुनकी वाला। चल तो ओकर घरे देखै छी ओकर कोन बाऊ साइंटिस्ट है से बगिया के गाछ निकालतै ओकर माता आर निकाले है बगिया के गाछ। अब देख दे कते सबद गहे बनैने लेकिन धोछनिया तते मिर्चा हे दऽ देने करबो लगैया बड़ चिकन है गहे गे। सबहक पाहुन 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 आय हाय हाय सबहक पाहुन अगिया खियौलन समतोला खियौलन अनारस खियौलन अनरनेवा खिलौलन हमारा पाहुन एगो बगिया खियौलन पाहुन एगो बगिया खियौलन। गई माय दोसर के मेहनत खाइत में तो लाज नहीं होए तोरा। आय है भाई कैला खेबे हम अपने कठौती बनेने छली केहन आदमी छी वो ना कैला चढ़ल छियै यार? अहाँके कनको लाज नहीं भेल हमर बच्चा के मूर्ख बना बनबै? ए यहाँ के बच्चा अपना मूर्ख हवा है। ताहि दुआरे ठगली? ठकलिए नहीं आँख बैठे हमार अपने घर में भौजाई बनल कहिया एते एते चार सन भ गेलै आ ताहिके बाद केना बच्चा सबके उल्लू बनबैत रहै छियै? लात ने बजर गिरबे करत लेकिन लोलो में बजर। हे जाय मुँह से खाइ छी ना हमर बगिया ओहि मुँह में पिलुआ फरतै। कोना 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 कला करै छियै? हैं कथी? हाथ में बजर नहीं गिरत लात में। अपने चोरी आ फेनु सीना जोरी जे कहत चोर तक लोल पकड़ के चीर देबी। हैं हम कहबा हम कहबा चोर कथी का चोर रे? हैं करेत पर लात धऽ के हड्डी कर करा दे। मारबे मुंह में आओ गिरा देबे गुह में बेसी नै बाजू। ए त मारबे लोल पर चढ़ा देबो पल पा। त ये ना कला कहलिए अहाँ एते बड़का लम घोड़ा भ के लाज अहाँ गारि पढ़ब ये? ए, कह कह देली हम कौन को मन में लाज विचार है ना तो कह दियो कैला हमर बेटा से चोरैली ई बगिया। जे कहते चोर के नाम के ना तकरा हम सात कुल में जाके गरिया अबे। ये हमरे हमरा हाथ के- चिन्ह लिया यहाँ। हमरे हाथ के बनल बगिया अहाँ खाइ हाथ के, अहाँ के हाथ कथी कतौ छापल है? देखू तऽ हमर भौजाई के हाथ है। हमर बेटा के उल्लू बना सकै छी, हमरा नहीं बना सकै छी, बुझले? तोरे बचाओ से अपना तोरे लोग से के। बुझू न, बजू न, कोन बाप के तो बजू। बचर के तो धछनिया कहै छै। पेट ए, में हमर धछनी मुँह समारू कहि देलियै। तोरा मुँह ना खराब मुँह समारू कहि देलियै। मुँह कर हमर बेटा के उल्लू बना सकै छी, हमरा की दुनू लायक है। कथी हल्ला करै छियै? आइ किया ने काज करै छियै, किया ने अहाँके दियौर? आइ कहियो जिंदगी में रोटी में नून नहीं जरलै से दोसर के चोरा के खाय है। ओकरे घर के रोटी में नून चख लै छी। ए, मारबू ने मुँह पर। आ, कथी भेलैया? हम कहै छियै अहाँ बगिया बनेने छलियै? नहि। देखियौ बगिया के गाछ अहाँके आ, दिमाग नहि यऽ, बगिया के गाछ भेलैया। गरमा अरे, के के बगिया वही है कहाँ दुनिया है के देवर कहलकै कहाँ दुनिया बगिया प्लास्टिक में धा के गाड़ दियो आ बगिया के गाछ निकलतै ओहि में तोड़ तोड़ खाओ। ओ, ई कथी सिखेलियै ए, हम कैला सिखेबै यै? हैं? वही छोरा के हम सिखबै ये छी। अहाँ सब ओहने करै छियै? ई वहे कहै के हमर बेटा से देखू या, या देखू बगिया, बगिया चोरा के खा लेलकै, हमर बेटा के उल्लू बना देलकै आ गारल में से लऽ के खा लेलकै। ये अहाँके शौक केहन भारी सब खाइए के छल, हमरा कहैला ना बना देती ना। दीदी हमरा से मांगती तऽ हम नहीं देतियै। की होतै देखू ने घर वाला के करतू चोरी बगिया वाला अखनी बसरुआ। देखू बगिया चोरा के ओकरा धिया पुता से जे खैबे खैबे। जानो मत ए हाथ ने बचर गिरा। चोरा के खिलाइए। कोई फुटा देबो सोनिया कोई कहीं के। फुटा कहीं का जॉइन डा कहीं पैसा का। ले उ तोने बात बुझबही लंबा कहानी। चोरी कलके ये कनिया चोरी कलके। हाँ गए हम बड़का डकैत, तोरा घर में सोन पड़ लेलियो। तोहर तोहर घर वाला डकैत है, डकैत। ओना के लिए ये हाथ ने कोही फुटा देबो खाइ के मरबा। तऽ चोरा के खेलियै। घर में बनबा कर तो बचर गिर पड़ी। कनिया जब एकटा बगिया खाइए लेलक तऽ कथी मना करै छ? खाना कहाँ खाइ हम? खेलकै एकटा खेलकै एक कठौती लऽ के ए, वो हम अपने बात। कोई फुटा लू अपन बगिया जे छौ से, ले, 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 ले। आ ये बाप सबके बगिया लगे हमरा बहुत घन उपरा। ये ना सुनू ना, ये कठौती बगिया की कर लिए? एक घंटा से खाइ छियै आ चारि पाँच गो भूसा घर में है। अरे भैया जाने फूल पेट केना फूलतै? ओकरा दिमाग कतऽ छलैया चढ़ के हैं? खखनायल छलै तोरा पेट में कथी अनरस भेल छलौ? तोरे बेटा के एक सुन ना गए। एक कटौत बनेने छलियै। हमरा बाजल, हमरा कोनो बाजा नहीं अबैया। अहाँ के बेटा खरकटल छलै, एक एक कच्चा मंगल कनिका खाइ। मांग मांगती ना तऽ हम दऽ देतियै दूटा। ये कनिया ये ना सुनू ना, की कहै छै जते बगिया खेलक ना तते हम बना के दऽ देब काल्हि। हाँ हम दुनू कोई बना कोन सोपत के देबै तऽ हमहूँ जा कहिना नगदैया के मारि मारि। कथी कथी नहीं यार, कथी भौजी, कहले? भौजी, भौजी। कथी कहले? भऽ गेलै भौजी नै भौजी भौजी करै छै। तोरा तऽ गलती ओकरे कथी कहू, तोरा गलती हो। आब नहि चल, करू, चल। हमरा दाइए देबन छोड़, हमरा हम कर देलियै बारे मेहनत से बनै छै। चल देखै छियै ओकर करतूत।